बाप रे बाप, आइ तऽ खेतके काम हमरा करनाइ बहुत जरूरी छै। की 4-5 टा दंग बाकी रहि गेल छै आलू उखाड़े वाला। भोरे से ने गाय माल बड़ी प्यास होइ छै, जाइ छी तनिका पानि उनी पिया देबै। आ आलू जा नहि उखाड़बै, धिया पुता आबै छै रातिके, की करतै? चोरा कऽ लए कऽ चलि जेतै तऽ बहुत गड़बड़ भए जेतै। हमरा तऽ मौगी घरमे रहऽ नहि देतै, मारि देतै हमरा, खून पी जेतै। ताहि खातिर जाइ छियै, आइ जतेक आलू बाकी छै ने से उखाड़ि कऽ आनिए लेबै। आइ कोदारिओ लाइए लै छियै। ए मैनेजर साहब। हाँ सर। ई कतऽ आनि लेली पोखरि झाँखरि मे तऽ छै कतऽ? गाँव घर में सर पोखरि झाँकरि रहबे करै छै। चलू ने, अगाड़ी में पूछै छियै ने। कोना गेलियै ये मुनिया? ए हम जाइ छी ओतऽ खेत, बुझलियै कि नहि? कोना छै, बहिर भए गेल छै की केना? अगर लागै छै मति गेल छै मौगी की सार मौगी के देखबऽ पड़तै हमरा की। गाँव के यहाँ एरिया देखै छियै ने, एड्रेस सब लिखने छियै। इएह एरिया छै? हाँ, यहाँ एरिया छै। चलू अगाड़ी में पूछै छियै ने, मुनिया नाम के लड़ हाँ, लड़कीए के नाम से छै। चलू पता करै छियै ने। कते लोन छै ओकरा देखी? है, 10 लाख रुपया छै अभी। मुनिया, कोना गेलियै? की कहै छियै? बहिर भए गेल छै काल्हि। कथी भरि भेल छै? देखै नहि छियै, माल के पानि पिया के आबै छियै। जखन सुति के उठतो, सुति के उठतो तखन से भोर से लए के साँझ तक हर वक्त हमरे ताके मन रहै छै। हम जाइ छियै खेत, बुझलियै कि नहि? कनि आलू छलै उखाड़े लए, से उखाड़बै। अहाँ नाश्ता करि कऽ, भनसा करि कऽ आ लए कऽ आबू ओतऽ खेतमे हमरा। आ लेट करबै ने तऽ बड भीड़ यऽ, से कहि दै छी। आ भुखले जा रहल छी हम, से देखू। भनसा करि कऽ आ जल्दी ओतऽ लए कऽ आबू। बसिया भात खा के जेतियै तऽ नहि नहि हेतै? खेबै बसिया भात। भरि दिना खटबै वएह बसिया भात खा कऽ, जे कहबै सएह हेतै अहाँ? तऽ जाउ, लए के एबै। भनसा करू आ लए कऽ आबू खाना ओतऽ। हेतै हेतै, लऽ जाउ। कहै छी मैनेजर साहब, चलि एलियै, चलि एलियै, कहाँ देखै छियै? कतौ नहि घर छै, नहि लोक सब देखै छियै। एहिठिना देखै छियै सर, रोड छै, ओहि रोड पे चलू ने, पूछबै यौ ने। ए रोड ओहि बगल छै? हाँ। पप्पा गो। हाँ। पप्पा। हाँ। ले हम जाइ छियौ खेत, बुझली कि नहि? हाँ। कनि आलू रहै ने उखाड़े लए, हाँ। हम से उखाड़ि कऽ आबै छियौ। हाँ। आ तू दुआरे पर बुझली, गाय माल के हाँ। देखभाल करिह, कोनो खुलि कऽ नहि भागि जाउ, बुझली कि नहि? हाँ। तखन देखै लोक के बैल में चलि जाइ छै, केना लड़ाइ झगड़ा होइ छै। हाँ। ताहि खातिर आ बहुरिया के पठा दियौ जल्दी खाना लगा, खेते मे होते। तऽ आबिहे ने खाय लए। पठा दियौ ने, हम एखन पठा आब। देबो। आ ठीके छै, हम कहि देबो नहि एतै। दोपहर 12-1 बजे तक मे हम एबै। ले ले ले, भुखले ठीक है, रहब। हम ठीके छै, हम बोरिया पठा देबो खाना लए कऽ। जल्दिए ओकरा कहि हाँ आबै, ले ले, बुझली कि हम नहि? हम भेज देली, पठा देबो खाना। हँ, ले तो। ले ले, जो, जो। मैनेजर। हाँ। ओकरा से पूछी तऽ। यौ सर, मुनिया नाम के लड़की जे छै एकटा, से एही टोल पे घर छै ओकर? हँ, एहि टोल पे छै, हम ओहि टोल पर छियै। अच्छा अच्छा, ओकरा देखियौ ने, गाड़ी लागि गेल छै, बहुत दिन भए गेलै, ओही खातिर खोजै छियै। पूरा एड्रेस हमरा सबके लेना छियै, लोन छै बाकी हमरा सबके। यौ सर, अहाँ सबके पैसा बला भए गेल यऽ। अरे बाप रे बाप, बहुत लेट भए गेलै। ओ चोर छै, लुच्चा छै, लफंगा छै। हम्म? आ किछो नहि छै यौ ओकरा। यौ मैनेजर साहब। जमीनो बाप रे बाप। जथा नहि छै। अच्छा चलू ने, दरवाजा पर बुझै छियै ने, आब आयले छियै तऽ एहिठाम से हेतै घुमल। चलू, ओकरा डायरेक्ट दरवाजा पर चलबै ने। दरवाजा पर जेबै तऽ ओ रहबो करत घर पर, रहत, कखनो कखनो नहियो रहत। संजोग एहन मिलत हैत तऽ ठीक छै। अच्छा। आ नहि हैत, लेकिन देत कतऽसँ बुझल यौ? हमरा सबके बिजनेसमैन आदमी हँ। से तऽ लोन देबे ने करै छै अहाँ सब, आ ओकरा केना कऽ लोन दए देलियै? मैनेजर साहब, कनिया के मुँहे देख कऽ लोन दे देली? नहि नहि सर, पूरा फाइल तैयारी छै ओकर, फाइल तैयारी कए के लाबने छियै तऽ। फाइल तैयारी करके आयल रहै? हाँ हाँ, ओ नहि। देख कऽ हम देलियै। ई मर्द महिला के से हम की मुँह देख कऽ आ की देबै ओहि सबके लोन? अच्छा ठीक छै, ओकरा दरवाजा तऽ पर जाइ हमरा छियै। सबके कहाँ लोन दै छी, जाइ छियै तऽ देबै देबै। एते आब बड़ा सिस्टम बिजनेसमैन हमरो, ओकरा कथी छै? हमरा तऽ सएह बुझाइए, कनिया सुन्दर देख कऽ अहाँ सब नहि देने हेबै। बुझलियै, कनि सिस्टममे आबऽ पड़ै छै सर, बुझलियै? आउ ने, अहूँ सबके हेतै, सबके हेतै। चलू सर, पहिले देखै छियै ई जाओ केस जाओ, ले उलझाबऽ जाओ दिअ जाओ तऽ। चोर उचंगा लफंगा से। कखन जेबै हम खेत, कखन पुगबै, नहि पुगबै? ए रास्ता देख कऽ चल ने, एना तू के चलै आन्हर छै? छी की केना? सुझै छौ कि नहि नहि सुधै सुझै? छै, दुई आदमी जाइ छै, ओहि बीचेमे घुसि गेलियै। केना के बीचमे घुसलियै? छोड़ू तोरा सर। सुझै छौ कि नहि? छोड़ू सर, एते घर बड़का गृहस्थ आदमी आदमी छै, नहि देखै गाँव छी। घर के गवार आदमी सब केहन होइ छै। यौ सर, यौ। क्या घर छै मैनेजर साहब? हाँ, यौ ने बाबा। हाँ। मुनिया छै घर मे? इएह घर छियै ने? मुनिया घर तऽ इएह छियै, तू के छ? हमरा सब बैंक से आयल छियै की। बैंक से आयल छ? हाँ। कोन कोन काम से आयल छ, कथी ले आयल छ? ए लोन तोन छलै गाड़ी वाला, बुझलियै? हाँ। कनि ओकरा बजा ने दिअ, हुनके से बात करबै। लोन लेने छै हमरा? हँ, कोनो हँ। अखनी तक नहि बाजले अभी जे लोन तोन लेने छै की लेने छै, हमरा कोनो बात मालूम नहि छै। ठीक छै, कनि बजा दिअ। ठीके छै, हम बोला दै छी। हम बैठू, हम जाइ छी बोला के। अच्छा ठीक छै, हमरा हँ, सबके बैठे बैठू छै, तऽ, बजा। हम बोला के आनि दै छी। लिअ सर, बैठू तऽ। कनिया, कोने छै घरमे? बाजबो नहि करै छै कनि। की कहै छै बाबू? कहलियै कि ओना बैंक के आदमी सब आयल छै, हाकिम सब आयल छै, तोरा खोजै छै गा। कहै छै लोन लेने छै के मुनिया, ओहि खातिर खोजै छै। कतऽ छै ओकरो आरके? एहिठाम आयल छै दुआरि पर। ले हेतै बाबू, तऽ हम जाइ हँ, जाके देखत बुझत कथी कहै छै। मैनेजर। हँ सर। बैठ गाड़ी, सब गाड़ी लए कऽ। लैये के चलि जेबै सर? हँ। छी। केना गाड़ी लए कऽ जाइ छै देखै छी, हम देखै चाही केना गाड़ी लए कऽ अरे जाइ छै। तोरी के, देखियौ सर यौ, चाभी लाउ ने, चाभी दऽ दियौ। चाभी ने नहि छै, कहलहुँ ने हमर गाड़ी से दूर हो। देखै छियै सर आयल छै तऽ आब सर के बात कनि मार सर आयल छै तऽ कथी सर हमर पान सरकार छै? कहलहुँ तऽ हम लोन फरियाबै। लाउ ने चाभी, लाउ ने। कहलहुँ लाउ ने हमर सर। गाड़ी नहि भिड़ू, ओने साइड लगू। बाप रे बाप, देखियौ ये सर यौ। की भेलै मुनिया, ई? की भेल? नया ड्राइवर छै गेट ई? लॉक छै, अरे हे, बाप। गाड़ी में की भिड़ छै, भिड़े छै हमर गाड़ी में? तू के छी रे सार? ई सब के छी सब? अरे तोरी के, भिखारी से गाड़ी काटि लै छी, के छियै? सुनैया ने ये, एते फजगज होइ छै तऽ नहि बुझै छियै? ए, सुनै छियै ने तऽ के छियै अहाँ? भिखारी छियै, कथी छियै? बाप रे बाप। भीख मांगे आयल छौ? ए गाड़ी लए कऽ जेबै, लोन वाला छियै, लोन वाला। नून मांग, नून मांगे आयल छौ ई? आँय? कहियौ ने ओकरा। नून वाला नहि के बजर खसुआ, नून की वाला वाला? नून वाला करै छै, खाली गाड़िए में चढ़ि के घुमै रहै छ। लोन मांगे लेल छै, लोन। लोन, लोन? हँ, लोन। ए लोन लेंडी से लोन वाला छौ? हँ, ओ 5 साल नहि भए गेल रहै, ओ तोरे के- उ आयल छै लोन मांगे लिए। हे तऽ कहै छै गाड़ी हम सीज करके ला जाओ, बजर खसुआ। हे। के कमाई ले जो घर में तऽ नहि, तू भागि जे अभी लिपस्टिक लगा के। ऊपर हम बजर कहलियै खसुआ ड्राइवर नहि छियै, ई सब तऽ। केना के तो पुछि गेलै? आब केना करबी तू निकल? कहैत रहियै हम चोरा के घर बान्हबै चोरी में, नहि एतै लोन वाला। तू दिनक दिन वएह ड्राइवर आर चेंज करैत रह ने खाली, बस भए गेलै। वएह मे तऽ पैसा तऽ जाइ छै। बजर खसुआ, ओहो ड्राइवर जे सीखने रहती ने तऽ आइ लोन वाला नहि अतियै। कम से कम अपना पैसा जे राखतियै तऽ नया नया हमहूँ निका निका साड़ी पहिनते, पहिलुका जकाँ लोन फरिया देलहुँ। हँ मौगी, तू स्टाइल वाली आ हम मरद। तऽ कमाइ लए नहि स्टाइल जायल वाली। भेलौ स्टाइल देती तऽ हैं, कमाइ लए नहि भेलौ जायल? अखन लोन वाला आयल छै, तुम ले लोक अथी करी। मुनसा के जर तऽ काम जवाब। करैत करैत की से की भए गेलै? तऽ जो तऽ जवाब दे जो, हमरा जवाब दिमाग हम नहि देबै। तू जेना हमरा चलबै छी ने, हैं तेनाहिए हेबे ओकरा से। आब जो गप कर अपन जे मन तऽ हेतौ उ से। हमरा हमर जरे कतौ बियाह कर ले तऽ तू पठा दही हमरा, आँय? बियाह? हँ, उ कहै छै लोन वाला गाड़ियो लए जेबो, तोरो लए सार, जेबो। काटिए देबै हम ताहि खातिर। ये तऽ केना करबै तऽ? तऽ हमरा की कहै छै केना करबै? आब दुआरि पर चलि गेल छै तऽ ओकरा कहुना कतऽ से निकालऽ पड़तै। हम कथी कहै छी, सुनै छै? कहू ने, कहू ने। मौगी मेहर जे लड़ाइ करै छै ने हँ हँ मरद और से हँ तऽ डबल फँसि जाइ छै, बुझलियै ने? हँ तऽ तऽ हमर गप सुनू ने। कहू, कहू। अहाँके हाथमे कोदारि यऽ? हँ। अहाँ जाउ लड़ाइ करऽ। हम ने ओकरा पर जाइ छी पूरा भरकबै, बुझलियै कि ना? अहाँ मगर ओकरा काटऽ नहि देब। हम कोदारि लिअ दौड़बै मारै लए, बुझलियै कि ना? मगर काटि देबै तऽ गाड़ीके साथ साथ घरोवलाके जेल भए जायत। की भए तऽ जेतै? गाड़ियो चलि जेतै, घरोवला चलि जेतै। भने तऽ चलि कतऽसँ जेतै रहब? बजर खसुआ, दोसर खोजि लेब। तऽ लिअ, हम जाइ छियै ओहि समय पर भड़कबै, बुझलियै कि नहि? मारै लए दौड़बै, मगर मारऽ नहि देब, तखन खूनी मुद्दा लागि जेतै, हमरो जेल जाय पड़त। जाउ ने। बुझलियै कि देख नहि? लेबै, चलू। लिअ तऽ रे सार सब ए। यार के की कहलियौ? ई एना किया बजैया? रे। सर आयल छै कम से ए, कम से तऽ एना हमर गाड़ीमे बोलबी। तू हाथ लगेलकै ए, कहलियौ। ए, देखै छी ओकर सार के, देखै छी। नहि नहि नहि, मारै छै, मारै छै। लोन मांगे लेल आयल छौ, तोरा से कर्जा बाबू नहि ने के मांगे छियौ। बाबू के राज छियौ। ए जखनी मन तखनी तू घुसि ए, जेबही, एकरा बाबू के राज छियौ। समझाबै नहि छियै? सारे हे। चुप रही के तभी दुओ टा के ने मारि देलियै अखन फेर कऽ दिल ने। एना नहि करू ने ये सर, हम पहिले कहैत रहू हमरा घर में एगो सर समस्या छोड़ दियौ, ओना ई माने वाला नहीं है, बुझलियै? आइ दिन से जे हमर गाम दुआरि घरमे पर की टांग लड़ाइ राखि करबै? देलही ने, चलू सात पुलिस लए टांग के नहि एबै, काटि देलियौ दोसरो ने, दिना। दुओ टा के फेर कऽ सोझे दिल। अंगुरी से घी नहि जान बचा के भागू सर। तू या सार, दुओ टा घुरि के या। तू बड बैंक के मैनेजर बनै छी ने, सब मैनेजर बजर निकालि खसुआ चलि गेल, कते बजबी? फेर टोल के लोग जाके ओकरा चुगली लगा देतू। चलि गेलौ। हे तऽ देखली काम लागलै ने तऽ अपना दुओ गोरे के एडिया। आ उसका प्लान मतलब बढ़िया से काम करलकै। आब सुनू ने, कहै छी। कहू ने, सुनै छियै। आब की करबै, गाड़ी जे छै ने, चलू चौरी में आइ वाला गहूँम के खेत जे होइ छै, कनिये दूर आन के काटि लेबै, एगो ढुका देबै, छापि देबै। हेतै, मगर हे आन दिना फेर जे ओ सब एतै तब केना करबै? तब गाड़ी नहि ने रहतै जे लए जेतै। बजे ए, हम खसुआ गाड़िए देतै। गप कर देबै आब छोड़ दियौ। तऽ गाड़ी ओने रहतै ने हँ। तऽ झाँपि देने रहबै, पूछते गाड़ी कहाँ छौ, कहबै सर्विसिंग में भेज देने छियै शोरूम। तहन कहबै बेचिए लेलियै, झूठे बजबै तऽ कोन गप। बजर खसुआ नहि तऽ बेच लेलियै तऽ तुरंत पैसा देबही तू। ए, छोड़ि दियौ तऽ। बाप भरि दिना कतौ हमरा दबाइ गोटी भऽ रहल छै, बेटा कतौ की यऽ ने। बाबूके तऽ देखभाल करैके गप अलग छै ने, मगर एहि सबसँ पहिने ई लोन वाला काम बड़ी डेंजर रहै छै। काल्हि फेर पुलिस लए बजर खसुआ कहने रहियै ने बियाह टाइम में नहि नहि ले नहि ले। तोहर बाप तऽ कहने दहेज देलको तऽ लोन लिअ पड़तियै। बजर खसुआ नहि देलको दहेज, नहि देलको दहेज। घर जे बनेली हमरे बाप के पैसा से, आइ चप्पलो पिन्है छी तऽ हमरे बाप के पैसा से, कहै छी दहेज नहि देलकै। कथी? आ हम किछो नहि राखने रहियै। अरे कथी राखने रही? एकटा साड़ी रहै छै जरूरी तऽ घर ओतऽ नैहरा फोन करिके मांगै छियै, तब कहै छै ने आइ काल्हिके जमानामे एहन लुचा नामर से बियाह नहि कर रही खातिर। जो तऽ रहियो अपन रेले मे रहियो, ओतै जो रहियो हमरा लग लहिरे जो मे रहियो, चल लहिरे जेतै। मे रहियो। तऽ की लए गेल रही बियाह करै लए? आँय? बियाह करे लए हम गेल रहियो कि ओना से आयल रहो तोहर माय या बाप? नहि, ई हमरा बड़ बड़ी नीक छै। एक से आदमी के लए के हमरे माय बाप गेल रहे, हमरे माय बाप। सार आँय? बेटी तू बेसी सन कहै छी। मरद सार तू हाथ बेटी, सार उठाबी। बेटी कहै छी। अगन ओकर तामस तोरे पर उतारि देबौ, देखबही काटी अखन। तऽ काटी तऽ काटी तऽ जाइ छी हम आइए नैहरा चलि जेबै। लोन फरियाइत रहियै बियाइत वाला, जो चलिए जो जाइ छी चल हम। जो, जो चल जो। जाइ छी। सब किछु हम ई घर दुआर सब किछु बेच लेबै, हमहूँ जतऽ मन हेतै हमहूँ ततऽ चलि जेबै, बुझली कि नहि? जो जहाँ मन छौ सएह कर जो।